गे तो तो तोहर नाम कथी छियौ? रे बप चोदा, हम बुझै नहि छियै, हमरा सुन ना गे, गे छोड़िए, सुन ना, जते खेसे सेठी तोहर नाम कहि देबो गे। अरे भौजी, पुवरिया चोरी गेल छलियै ने तऽ एको रत्तियो ने घास छलै। काल्हि खिना या। हँ, आ फुलकुमरी कहै छलै पश्चिम पश्चिमबरिया चोरी आबै लए, ओहिमे बहुते घास छै। बैगन। ये बुच्ची, की कहबै? हँ। बकरी पठू तऽ शीतलहरी मे सधा गेल छै। चलू, दुनू गोरा काटि लेब घास आ चलू। चलि एबै। घासो तऽ नहि भेटै छै। चलू, जल्दी जल्दी काटि लेब। अरे भौजी, चलू जल्दी जल्दी, साँझ पड़ल जाइ छै। चलू, काटबै। आ लिअ। हमरा हँसुआ लए के नहि छै, लाउ खुरपी लाउ। जल्दी जल्दी छिलू। ये भौजी, की कहब, ओहि बीचमे एते शीतलहरी छलै, एते शीतलहरी कि जाड़सँ हमरा टांगो ने गरमाइ छलै। हँ ये बुच्ची, आब अहाँके बियाह करे के मन भए गेल यऽ। एनाहिते बज छै भौजी। अहाँ किछो सोचि लेलियै, हम किछो बजलहुँ, अहाँ किछो सोचि लेलियै। कोनो खराब कहलू? खराब कहलहुँ? एनाहिते घास छिलै छै? केना के छिलै छै? काटू जल्दी जल्दी, जेबै अंगना। ये बुच्ची। हँ। बैठू कनि देर सज, हमरा घास काटै नहि नीक लगै छै। यै, एगो गप कहब? कथी? घास एना नहि छै, चलू तऽ एगो अगिला आरि पर। चलू, गहूमो आओर काटि लेबै कनि। काटि लेबै चप चप कऽ, बोरा भरि लेबै, चलि जेबै। साँझो पड़ल जाइ छै, दूरा आर खड़ेलो ओनाहिते छै। चलू चलू, जाइ छी घास काटि आबऽ। अरे भौजी, आइ देखियौ कते चिकन गहूम छै। यै, अहाँके खाली गहूमे पर सुरता यऽ, आरि पर घास नहि देखाइ दैया। गहूम वाला आयत तब बुझै छै की कहत? की कहतै? आँय? तब हम काटि कऽ चलि जेबै की? हँ। हे भौजी, लाउ, हमरा नहि नीक लगैया घास काटै, जाइ छी गहूमे एक बोरा काटि लेबै। यै, गहूम जे काटबै, गहूम वाला आयत तब कनिया बना ले। कनिया? गहूम काट, गहूम मे कते लगता लगै छै से बुझै छियै अहाँ? सब बुझै छी। भैया, लिअ, अहाँ काटू, हम जाइ छी अपन। जाइ छी काटि लेबै। हँ, तऽ काटि लिअ, हम जाइ छी। चल ने झप झप। चल ने। आँय, भारियो लगैयो। कहलियो तोरा अंगना मे रहले तऽ अंगना मे तोरा रहैत नहि नीक लगलो। माल जाल भुखले टोआइ छलै, बुझली? नहि, हमरा नहि नीक लगै छलै अंगना मे। तोरा ओहिना नहि नीक लगैत रहै छौ अंगना मे। अंगना मे तोरा कथी कहै? अंगना के अंगना मे रहै छी तऽ माल जाल के, बकरी आर के देखती चलो ने। दही माल जाल आर के देखी। माल जाल के नहि देखती तऽ ओहिना रहती? नहि तऽ ओहिना आबै छै, खाना पीना ऊपरे मे आबै छै रौ। चल ने झप झप। छोड़ा के कहै छै तऽ बुढ़ाते ने सुनै छै। अरे my गे, देखी बकरी चरा लेने छै गहूम आर मे। बैगन। अरे my के my, अरे ई पकड़ ले, उ तऽ बहुता चिट। ए देखी, बकरी के खुर आर देखी कते हो। अरे सहिए में रौ, के के चरेने छै? ककर बकरी चरेने छै रे? क्या न। अरे के बंघाय के बेटी से हमर गहूम चरा लेने छै रे? अरे निर्लज्जी के लाज नहि होइ छै रे, बंघाय के बेटी के रे? अरे अरे बेटी लाज खाउ नहि की होइ छै। सबके? देखी, देखी तऽ हमरा गहूम के केहन बात चरा लेने छै। अरे गहूम में कते लगता लगै छै, बुझै छै से रे? क्या वही बुझै? अरे यूरिया खाद, डीएपी खाद, कैल्शियम खाद और दै छियै, अते मच्छर और छिटै छै। अरे निर्लज्जी आर के लाज नहि होइ छै, पेट खाउ की और करे अहाँके बेटी आरू? कते चरा लेने लत मोरा के पोती आरू, देखी तऽ अते अते महगा खाद और छिटै छियै, लाज नहि होइ छै। अरे तोरा जे कहै छलियौ खेत दिसन जाय तऽ खेत दिसन आबै छली किया नहि? देखी तऽ बखाएंगे बंघाके बेटी कते गहूम चरा लेलकै। अरे हम पढ़बो नहि, इएह गहूम आर देखबो। अरे, तऽ तोरा पढ़ै टाइम में कहलु, ओना नहि आबि सकै छली तू। खाली टाइम में खाली कखनी कहबै हम? खाली कोइ कोरर में बैठल रहै छली। देखी तऽ बंघा के बेटी आर कते गहूम चरा लेलकै, अते लगता लगे नरिये गहूम में, आँय? बेकारे लए हम चललियै खेत धान मे। बेकारे लए चललियै, आँय? देखी तऽ ले, ले, बंघा के बेटी, हे भगवान, कते गहूम, अरे कते गहूम चरा लेलकै, छिट छिट, आँय? अते कैल्शियम और दनरिये रहो, अते यूरिया डीएपी और दनरिये रहो, अते खाद और दनरिये, निर्लज्जी और के हमही लाज छिटने नहीं चले रे। बंगाई के बेटी और के, लत मारा के पोती और के लाजो नहीं होइ छलै। हमर सब गहूम चरा लेलकै। छोड़ा के चलते खाली गहूम चरेलकै। कते लत मारा के पोती हमर गहूम चरा लेलक। अरे माय गे। और रहे। रे अपना खेत में घास काटे हो। अरे क्या छियै रे? अरे सही में घास और काटे छै, वहाँ गहूम और काटि ले देते रहो। चल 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 देखै छियै। चल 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 झाप झाप रे तोरी सब घास और काटि लेलकै। आरो बहिन चो कते नीक छोरी है, जाइ छै पटिया काका नम्बर दैये दौ। ये बुची, हाँ। एको रति एकरा घास काटल अहाँके मन नहि लगैया? घास छै कतौ है न यार। आधे बोरा घास भेलै यऽ। घास छै कतौ है। काटि ले गई लत मारा के पोती, काटि ले ना गे, काटि ले ना गे, गे लाज नहि छौ हमरा हमरा आइ पर ये, अहाँके कथी भेल? अरे घास काटै छी गे, निर्लज घास के काटि। घास नहि काटबै? हम जे कहै छियै के हमरा आड़ पर से घास काटि के लादी तऽ जनमल राही और ले जाइयो। मन ताज की लाजे मुँह रहै छै। अगे छानी हे, बाकी बाकी बात पर बात बेजा भाई तो हे। अरे उनटा ले हमरा अहाँ आड़ पर कोन हिटलर छियै? अहाँ आड़ि पर घास नहि काटबै हम। अगे तू कोन हिटलर का बेटी छै के उनटा ले हमरा आड़ पर से घास काटि अहाँ लेली कोन है? हिटलर के बेटी छियै? घास काटबै। अनिया दूटा में झगड़ा हो दे अनिया। रे तो तोहर नाम कथी छियै? रे बाप चोदा, हम बुझै नहि छियै। हमरा हमरा पटावन तेरा डिबिया तेल जरतौ रे। तोर ये बहिनी देख बाप चलिया के नाम पूछ लिया, ढकल के भागि गेलै। सुन ना गे, गे छोरी सुन ना, जते खेत से सेठी तोहर नाम कहि देबो गे। बैगन घास काट भी। सौंसे हँसुआ मुँहमे ढुका के लऽ हम चीर छिड़का देब। लऽ के मारि देबो लऽ ले, काटि लेब हँसुआ लए कऽ। उनटा ले हमरा आड़ पर से घास काटबै काटि घास। लेली। उनटा ले तू हिटलर पड़ी घास देखी। अखाड़ महिना रखा लग राखै छै, आइ काल्हि नहि राखै छै। अखाड़ महीना रखा रखै छै, हम सब महीना रखबै आड़ जेना पर। अपना अंगना अहाँ नहि काटै छै लोक। बाकी हम ककरो आड़ में नहि जाइ छियै काटै लए, हम अपने काटै काटबै। काटै छै। हमरा देखै छी, बीघा के बीघा खेत और बीघा छै। के बीघा छै, काटबै देखियौ अहाँ की करै छियै, काटै अरे छियै। काटी तऽ काटी, हम देखा दै छियौ। देखियौ या काटै। काटी ना, काटी ना तू। अगे ला त ला त हंसुआ और ला त ला हंसुआ और ला। ला तऽ। ला काटी। छीनै छी। बड़ बड़ बुझै छै। उनटे घासो काटि लेलक आड़ि पर, उनटले कहै छै तऽ लड़ाइयो झगड़ा करै तऽ सोची काटबै सबके ना। लाज होइ छै ओकरा, लाज होइ छै की सोची ओकरा सबके। से लड़ै छै? चलू चलू चलू। हँ चलू, एकरा से मुँह लगेबै बेकार। आरो काटी चल चल, उन देखै छी उनटले घासो काटि उनटले लड़ाइयो झगड़ा कते केलक हैं? सब तोरा वजह से होइ छै छोरा, सब तोरा चल, की वजह से करी, होइ छै। सब वही। biharmasti.in.